भेँट करबै, एकटा प्राइवेट गप छै, उपभोक्ताके विषयमे छलै। तऽ ओहिमे कहलियै ठीक छै, हमरा तऽ यहाँ खोलि कऽ कहलियै यहाँके अध्यक्षके लिअ पड़तै, यहाँ रहितियै कोषाध्यक्ष, परिवारके देखियै। आ गप केलियै आ ओहि दिनसँ अखनी तक भेँट नहि भेलै। अखनी देखियौ तऽ कोन गाँव पालिकामे, कोन गाममे, कोन जगह काम नहि भए रहल छै। हमे यहाँ बैठल रहबै ताहिसँ हेतै? काम करऽ ने पड़तै। काम तऽ करऽ पड़तै। चालू ने गप, केना केना केकरा केकरा की छै पर। अहाँके तऽ अपने टाइम लगाबै छियै आबैयोमे। अहाँ कोन गवारी गाड़ी लेने छियै, कोनो कामेके नहि। यौ, कम की से करी? कम गाड़ियो कनि नया लेबै, जतऽ जेबै तुरन्त तब ने हेतै। हे भगवान, बात बुझू ने, हमर गाड़ी लायल छै ई कहि कऽ जे घरसँ मिलन छौ, खींच खाँचि कऽ मजबूरीमे बुझियौ लाचार बस राजगिरा। ओहिसँ एहिसँ ऊपर नहि ने जा। ओहिसँ हेतै? ओहिसँ गाड़ी बढ़तै तऽ से कहू अहीं। बढ़बऽ पड़तै ने। केना बढ़तै? ओ मिलन चौक कहियौ ने, यहाँ यहाँ ओतना गाड़ी लए कऽ एबै, हमहूँ गाड़ी सब लए दिना कऽ हमहीँ अहाँ लग जेबै तऽ हेतै? नहि, से बुझै छियै, हम व्यस्त रहै छी, पूरा एकदम बिजीमे रहै छी। हमरा परिवारो कनि भए गेल हमरा से बीज, हमरा ओनो सम्हारऽ पड़ै छै, बहुत बातके मिलबऽ पड़ै छै, बड़ा टेंशन आबि रहै छै। की करै छियै? हे भगवान, हे भगवान, कते अहाँके समझेलहुँ जे दुनू गोड़ा हमरो गप, हँ, दुनू गोड़ा हमरा आरके गप करै छी, प्राइवेट गप छै, बीचमे किया एलियै यहाँ से हमरा कहि दिअ। सुनै लए एलियै की गप करै छियै। परिवार गाममे सबके ने छै। हँ। ककरो मरद जे ककरोसँ गप करैत रहतै तऽ कनसो लेनाइ गोष्ठी जकाँ या ओ खाना ओना दियादनी जकाँ झगड़ा तऽ हम जकाँ कहली अनका। साइड दऽ कऽ सुनै लए एलहुँ, से सामने सामने एलहुँ। सामनेमे एलियै किए? ओकरो ने परिवार छै, ओकर परिवार कहाँ आबै छै? हम जाइ छियै एकरा दरवाजा पर, कहाँ आबै छै? आबै छै तऽ, लेकिन अहाँके देखाइ नहि पड़ै। तऽ यहाँ किए देखा देलियै एकरा? यहाँ ओने अलगेसँ हमरा इशारा दैतियै, हम चलि अबितियै ने। हमरा नहि ओतऽ रहल गेल तऽ हम चलि। कोनो एहिठिना दोसर बात भए रहल छै, नहि रहल से गेल। तऽ नहि होइ छै दोसर बात काम। हे भगवान, यहाँके कतबो कहबै, देखियौ, जन जातिके काम छियै, घरके मामलामे यहाँ हमरा खूब कऽ कहू, दूटा बातो कहबै, अनचोकेमे कोइ नहि रहतै तब एक एगो ने देखियौ, अनचोकेमे नहि कोइ रहतै, मारबो करबै, एक चमेटा से लेबै, दुनू प्राणीके बात छै। आ पढ़ते, हँ, पढ़ते हल्ला रहै छै तऽ बीचमे नहि यऽ की हेतै? काल्हि की कहतै हमरा? कोनो ठिना बजल भाय, चुप, यहाँ बाप रे, गाल बजबैत रहै छी एते। यहाँके परिवार तऽ धाँइ धड़ाका चलि आबैए, मुँहमे जवाब करैत रहैए। यहाँसँ चारि गोड़ामे बैठल रहै छियै तबो ने यहाँके वैल्यू दैए यौ। हमरा जिला जवारमे सब नहि वैल्यू समझै आ घरेमे आदमी वैल्यू नहि देबै तब तऽ हमरा कतहु भए कऽ नहि रहब। हेतै, लिए गप करू जाइ। ठीक छै, ठीक छै, जाउ। हे, एहन एहन काम नहि करब, आन दिन हम कहि देलहुँ। हेतै। लिअ तऽ अनोखा बात कहि एलियै। हेतै, ठीक। तऽ ओकरा केना करबै? कोइ कतासँ काम चालू करेबै? ओहिमे काम सचिव सबसँ ककरा पहिने देलियै? काम जे छै ने, ओहिमे से पैसा अहाँ निकालि कऽ सबसँ पहिने गाड़ी लए लिअ, तबे कोनो बात यऽ। पैसा सब जे चौक नहिए जे वएह कामे करबै तऽ फेर अपना कहिया लेबै? 2 लाख 2.5 लाखके गाड़ी लेबै तऽ ओ हिसाब दिअ पड़तै ने, जनतोके ने हिसाब दिअ पड़ै छै। हँ, तोरा भगता बना देलियौ, सब पैसा सपूत देलही तू, ओहिना धए जनताके दिअ। की हिसाब दिअ पड़तै? अहिना छै, सब दिना ई रोड अहिना रहै छै। से तऽ छै, नहि हेतै तऽ बुझबे करै ट्रैक्टरके फार वाला नहि यऽ, ओहिसँ जोता देबै। भए गेलै। आ सैर करवा देबै, कते काम तऽ जाँच कागज ने चाही, कागज तैयारी कए देबै, लोक कुछो करतै, कोनो बात नहि, झंडो झंझट। दुनू आदमी मिले पड़त एक बेर। हमहूँ गाड़ी लेलियै, ओहूमे छेबे करल छलहुँ कि अहूँ लए लिअ, आब दुनू आदमी फरिया देबै ओही पैसा। हेतै, हेतै, नहि कोनो नियम बात। ओना करि। ठीके छै, ओकर नहि कोनो टेंशन छै, ओ काम तऽ तुरन्त भए जेतै। ऊपरमे छै, ओतऽ जड़िसँ लए कऽ ऊपर तक सब अपन पैनलके आदमी छै, तऽ हमरा टेंशन कथी होइए? जहिना कहबै सही कए देतै, आन गाय आँखि मुनि कऽ घसि दै छै। हँ, से छै। हँ, लेकिन कामो भए जाना चाही आ हँ, काम तऽ हेबे करतै। ठीक छै, लिअ, लिअ तऽ जाउ, जाउ, जाउ।